देखियौ, हम गुड़वला ठकुआ बना रहल छी। हम गुड़के पानिमे धऽ दै छियै फूलऽ लए। एकरा 1-2 घंटा तक फूलऽ देबै। धऽ देलियै, आब एकरा झाँपि दै छियै, ई फूलैत रहतै। आब एहिमे हम आटाके चालि देलियै। आब एहिमे हम सौंफ धऽ दै छियै। ई सौंफ छै, धऽ देलियै सौंफके एहिमे। आब हम मेन धऽ देलियै रिफाइन, कम्मे कमे रिफाइन देबै। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै। एहिमे ओ गुड़ जे हम फुलेने छलियै से छै। तऽ आब ई अहाँके कनि मनि रहि गेल छै ओहिना, तऽ आब एकरा हाथसँ मिला दै छियै गुड़ि गुड़ि कऽ। आब एहिमे पूरा पानिके हम धऽ दै छियै आ ई जे गुड़ बचि गेल, एकरा बढ़िआँसँ गुड़ि देबै आ गुड़ि कऽ फेर एहिमे धऽ दै छियै। बढ़िआँसँ गुड़ि देलियै गुड़के। आब एहिमे सभटा गुड़के धऽ दै छियै। आब ई आटाके हम सानि दै छियै। एहिके आटा जेना सानब, ओहिमे पानि देबऽके काज पड़त, आओर धऽ देबै पानि। आब हम एहिके बनबै छियै। एहिके गोली बना लेब, अहिना लम्बा लम्बा गोली बना लेब। ई छै अहाँके ई ठकुआ बनबऽवला साँचा। तऽ एहिमे तेल लगा देबै, रिफाइनके नीकसँ लगा देबै, किएकि एहिमे अहाँके आटा चिपकत नहि। एहिमे छै दुनू साइड बना सकै छी। दुनू कात हम लगा देलियै। आब एहिमे हम बनबै छी। सभटाके एहिना आराम आरामसँ दबा देबै बढ़िआँसँ आ पातरे पातरे बनायब। आब ई जे बनायब तऽ पातर कऽ कऽ बनायब। एना बनायब जेकि ज्यादा मोटो नहि रहक चाही आ एक बैग रोटी सनके पातरो नहि रहक चाही, तेहन बनायब। एहिमे हम गोलका वाला सेहो एकटा बना लै छी। ई भऽ गेल पूरीके डिजाइनमे। आब हम बनबऽ जाइ छी। आब लोहिया चढ़ा देलियै, एहिमे हम रिफाइन धऽ देलियै। रिफाइन एहिमे गरम भऽ गेल। आब एहिमे हम धऽ दै छियै ठकुआके। एकरा बीच बीचमे उल्टाबैत रहबै। आब ई छना गेल। एकरा सभटाके एहिना निकालि लेब आराम आराम। ई दोसरो घानी भऽ गेल। सभटाके एहिना निकालि लेब। देखियौ, आब ई कते नीक लगै छै देखैत। एहिना बनायब, बहुत नीक लगै छै। सभके तऽ बनबऽ अबिते अछि मिथिलामे, तैयो हमहूँ बता देलहुँ हँ। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।